भेलियो, भागैत भागैत चल गेलियो, कमला नदी पार भेलियो। हाँ हो चाचा। बहरा थपराइन दरबर मारने पीछा से आबै रहे दाय। हमरा कलकै घूरता कुसमोद, हमें कलिए नीक बात कहैयो, हम एना के घूर के ताकलियो दाय, हमर बायां आँखि ले लेलको। जब कमला नदी एहि पार एलियो दाय, नटकवा कलिए रे भतीजा चल राज भरौरा केनाहू सब दिन गुजर काटबै। नटुकवा कहलकै हौ चाचा कोन मुँह देखलाबै हम जेबै राज भरौरा, 700 आदमी हमर नगर के मरि गेलै पखरी शहर में, एको लोग हमरा जियल नहीं देतै। एहि दुआर हौ चाचा हमें जाइ छियो परदेश, तो जा राज भरौरा केनाहू नगर समाज में बुझाए समझाए के तो बूढ़ ठेठ हो, तोरा नहीं मारतो पीटतो। गीता नटकवा चलि गेलो परदेश, आ हमें जे भागल भागल एलियो तोरा। चाचा भैया चल गेला बाहर, घर में एको चुटकी खायल नहीं छ, तोरा हम की देबा बना के खायल? तनियो कुछो नहीं छो, भूखल एलियै हन दाय, अब की करबही? नटुकवा चलि गेलै, केनाहू के 10 गो अरसी छै, तनु गो जाल छै, जाइ छियो माय कमला के नदी में, केनाहू के गिरा देबै जे है कुछ होतै, बेच बिकन के आनबो, दुनू बाप बेटी केनाहू को है गुजर काटे। हो चाचा तनी को चावल बचल छ, जाइ छियै तोरा ले मरसटका बना देबो। नहीं मरसटका नहीं बनै है, गारा ले जाइयो, तनु गो खिचड़िए बना दिहे दाय। नहीं कोनो बात होतो नहीं, बड़गांव वाली चाची अर छै ओकरा से मांग लिहा, नहीं होतो तो झगड़ुआ वाली छै ने मामा छौ ने, पैंचन मांगबै। ओ कहीं मामा गे झगड़ुआ वाली पाभर पैंचा दे, मरुओ कांटा होतो तो ले लिहे दाय। अब तनु रोटी बनाए के दिहे, भात नहीं दिहे, गारा लगै छै खोखी। ठीके कहलो चाचा, चल तू चल जइयो माछ मारे ले, आ जहे बचल खुचल छ तोरा देबा लए के बना। आगे हमें जाबा जाइबौ नगे, हमें जाबा जाइबौ नगे भगवतिया, कमला के धार पाना के अपने जियाला दिहे। जइया चाचा हो, तो हो जाबा जइया आहो भीमल चाचा हो, मारला मछलिया ना से अबले दिया लागे हो। जाइ छियो दाय, केना हम तनु खायल हमरा छो रोटी बनाए के रखी है। ठीक छा चाचा जा। जाइ छी समाज भाई, भाई हमर बाहर प्रदेश चले गेलै, चचो के चले गेलै माछ मारे ले। अगर माछ मार के अइता जा कुछ आधा बेचो देबै और बना के कुछ खाइयो दे देबै, ताकि दोनों चचा भतीजी के जिंदगी आराम से कटते। आते हम जब आ जाइए समाज भाई हो, हम जा बचा लिए आहो समाज भाई, अपन बापर बाना से अब ले। एगो एगो बात जानै छी गे? एगो ना गे, दूगो बोल ना गे, लेकिन बोल तो अगे की? अपना गांव में जे भोज होय छै, हाँ, तू छौरी जे छौ भगमतिया, भगमती आ गे, खैबो करै छै आ गमला गमला घरो भरै छै। से तऽ सहिए कहै छी गे। हमर माय मरलो ने, बुझली? आगे गे my, भगमतिया जे छौ, हाँ। ये बड़का टक टक टकना लए के एलौ, एक टकना भात, एक बाल्टी दालि, बुझली, एक गमला सब्जी लए के एलौ गे। आ पापड़ तिलौरी नहीं ले गेलो? ओ तऽ चोरा के लए गेलौ, ओ तऽ देखै के थोड़ी लए गेलौ। हे गे, एगो बात जानै छी? पन्नी में लए गेलौ। छौरी भगमतिया के भाई 12 बरस से गाँव नहीं अयलै, कहाँ गेलै, की भेलै, मरि गेलै कि हारे गेलै? हगे जय ई बता, कोई खोज खबर छै गे? नहीं गे। आइ चल, ई बंधा पोता मंजन आ छड़ीदार एक गाँव जे दूर ईद करै छै ने, आ एकर पेट फोड़ि देबै। चल चल, कहाँ छै? चल गे भाई, चल भोज मांगबै, बुझली? ओ छड़ीदार, छड़ीदार हो, कने मरि गेलै? गे, अगे दूरा पर नहीं देखै छियै केकरो गे, कन्हू गेल छै गे? भाईजी, हमे गांव के छड़ीदार भेलियै। तनी गांव घर में घूमि टहल के देखै छियै, केकर बकरी के छठियार छै, केकर गाय के छठियार छै। ए हो, तोर भेजाल खत्म छ। केकर के मरि गेलै, जरि गेलै, केकरा सुख श्राद्ध में कते क्विंटल चाउर लगतै, केकरा बियाह में कते क्विंटल आलू लगतै, ई सब के देख रेख हम दुइया गोटे न भरि गाँव भरि भरौरा बस्ती करै छौं। तनी टहल के देखै छियै, केकरा घर में की छै। हे, बकरा घर में की भेलै? जाओ। की भेलौ बौआ? बकरी के छठियार छौ। या गए हैं नीतीश कुमार डीही, एकरा गरीब 22 चकवा के छठियार छै। रे लगवा। 10 गो रुपा दै छै ड्राइवर भए के। गड़ी कहै छठियार भेलै? गाड़ी के ट्यूब पूजा होइ छै। ट्यूब टायर बदलै छै तऽ छठियार नहि भेलै? पंचर बनबे होतै की? हाँ, तऽ ओकरे हमे आर छठियार कहै छियै। गेबै ने लगै छौ, भेजा खत्म छौ। अगर शीतलहरी। ए आइ हो, ई बतबा जे गाँव गाँव घूमि के आ पेट में कोछली जे करै छै से किए? अगर तों सब माय बहिन सब जुटि के के हमे सब बहिन जुटि करियै। आज पहले बतबो जे हमरा भाई के बियाह रहै तऽ केतना भरि गाँव भोज केलियै, भोज खेलकै। उ तऽ देबे आ उ जे छौरी छै कन्हाक भतीजी भगमतिया, से खैबो केलकै आ कठौत कठौत भात ले गेलै। ओकर भाई 12 बरस से कहाँ छै, नहि छै, की भेलै, मरि गेलै कि हरे गेलै कि कनु भूतले गेलै? डूबि गेलै। धसि गेलै? डूबि जेबो करै छै, धैस थोड़े जाइ छै। ए आइ जल्दी भोज हमरो आरके सबके ओकर भोज खिलबो आ नहि तऽ तोहर हम धोइ रुक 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 रुक। पेट आइ फाड़ि देबै मंजर। तब माय के छठियार होइल नहि देलियौ की इएह करनी की? हे हो हो, जब भागै छौ कहाँ? जल्दी बतबा। आ रुक ना है, अगे तब माय मरि गेलौ इएह करनी। मरि गेलै तऽ हमर माय मरि गेलै, तोरो माय मरि। आ रुक ना, देखी आइ सबके करता धरता हमरो सुन ऊपर आदमी छै गे। के छौ तोरा सुपर हो? मरोर काज के हम मरोर काक बोलबै छियौ, ओकरा सब बात तो फरिया के कहि दिहे। हमरा जे आदेश मरोर का करतौ, हम से ओहि आदेश के पालन करबौ। अच्छा, ठीके छै, हमे जाइ छियो, हमे फेर काल्हि अयबो। हमे मरोर का के गाँव टहले ले बोलेबो, तोहर सब तैयार रही। ठीके छै, भेज दिहो। तोहर जो जा जो। ठीक जो, जाइ ले। जो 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 बढ़ गए। रार भाग तो भाग ले। लेकिन ओकरा साथ अपनो भाग जान बचल हो। भगवान कथिल जन्मलियो तोरा। ओ बाप बच गेलहुँ छौरी यार से। जाइ छियै मरवर का घर पर सब बात कहबै। मरवर का गाँव टहल के देखबै तब मरवर का के हिस्सक पर के दालक छड़ैतै। तनी एगो भगवान के भजन गाबि लै छियै। उबर गे यार चारि घर चमार बैस के आरो माथा खराब कैले है। कोई मोर आर नहीं गेलै गाँव में, जान सिमरिया में जाय रही है। ए भाई यार आरो चारि घर बसल छै पी पू पोई करैत रहै छै। लागै छै गहिकी जुटि गई के। देखो देखो दुनू जीव आयल छै। साँक दाँत दुखाय छै, बौक लागै छै बीपी लो होइ छै। देखो अरे कदुआ वाला उठा के देबो फेंक ओने। ए मूड़ी की गोतले यो। अरे मकई मेरा उस पार है। 8 बजिया गाड़ी पकड़ के चलि जेबै अपना आर। अहिरी चमार अरे एकरा आर के की भेलै? हम गाबै छियै यार बजेबे नहि करै छै। अहिरी तोरा ए अहिरी ए खरीदार हियै गाँव के भोज बढ़े देबो है। गारि चमार कलियो तऽ गारि भए गेल। तो यार चामेन कुटै छौ। बढ़ गए हे देखो। अरे अच्छा बार कर जल्दी। गारि पर मारे छै, लाज नहि लगै छै। ए माथा फुटते तऽ तोहर माथा पैंचा लगा ले। फुट तो हम नहीं फुटते रे। अच्छा बार कर से। अब बापू तो झूठ कहले हम सब दिया। ए अहिरी ए रुक निक भाई लागै छै गारि के पेमचोरर बनबै छै। सेने एकरा बेटा के नहीं समझेबो तो। केरा बेटा कली रे। बापू तेन छु। ई हमर छियै चाचा। आ तो भेलै एकर बच्चा। मरगाही दिन भतीजा छियै ई चाचा। भेलै ने तो वएह बच्चे ने होइ छै बेटा। कली चाय घर चमार छै। किया बोलले? तोहर की छौ हमरा से आश्चर्य लगै छै। हमे की छियै से जानै छै? नहि नहि तू कतौ अयली से पहिले बताही ने। हमे तऽ नाचै लेलियै नाच मे, हमे कतौ अयबै? हमे तोहर छियौ मास्टर। मास्टर आर स्कूल में रहै छै कि मास्टर आर ई ढोल पिपहू बजेने घुरै छै। चमार वाला काम मास्टर आर करै छै। चमार वाला काम करै छी। तब आ लुरि नहि छै? एक काम कर ने, हमे गाबै छी तू बजा। आ आ नहिये बजेबै तऽ की कए लेबै? आही बढ़ गेल। आ हमे जे बोल कहबै से बजा देबो तोहे। ठीके छै सब चमार बैठत। आ नहि अगर बजेलकै तऽ कने ने कान नाक काटि कऽ आ ओ परोड़ खेत मे छोड़ि देबै। सब परोड़ तोड़ि कऽ गद्दी दैत रही। ठीके छै पहिले बोल सुनै लए दहो, नहि बजेलकै तऽ चमार आर के हिस्सा छोड़ा देबै। गाँव मे बसनाइ मुश्किल कए देबै। बोल सुनो। दम लगर टिक लगर हुक लगर है। अरे भाई अब तहले रहै छी। भाई लागै छै अगुए के जन्मल है। ओ मर गए के हूँ हाँ करै छै आगाँ मे बैठ के। मर गए एने हमरा की भी तब करै छै। जतरा खराब करै छै। बम लगर टिक लगर हुक लगर है। टाटा लगल बिट लगल ठामै भी चुक चुक चुक। वाह रे बेटा लाल चमारा रे बजे दिया। हटन निक भाई आगाँ से। आहिरे तोरा ए चाबूसी दलियो। अब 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 बाप ई कौन सेने बेटा कलियो तो गुस्सा उठ गेल। तोहर बेटा छियौ। ई पहिले बतबो रुको न। सेने बेटा कलियो तो गुस्सा उठ गेल ने। तो मौगी छौ कि मर्दाबा? मर्दबा। मौगी बेटा होइ छै कि मर्दाबा? मर्दबा बेटा। तब की हमहूँ केकरो बेटे ने छी, मरदे नहीं अपन कान नहीं छी। सर घर जा अपन कान। नहीं छियै। रामचंद्र कुटुम से मांग कान लिए उभर गए लाल बबुआ के बाप नहीं छो ओकरे से मांग कान लिए कुटमैती आयल छी। गोर अपन है या गोर लागि गेल ई तरह हमरा से गलती भेलै अहाँ जुर्माना दए देबै। उभर गेल तैयो मारै छी। अच्छा गोर लागै छै। ए लेट होइ छै मरड़ का हियाँ जेबै। लब लब फट्टा खे खे के धोइ धल गया। हमें उ नहीं गेबै तऽ की छियै? मेरे गे नहीं ने बजबै तऽ हमरा कोन जरूरी छै रुपा कटतै। हो एक रत्ती खैनी तो खिलै है गोविंद भैया हो। हो एक रत्ती खैनी तो खिलै है नाल बादक गोविंद भैया कि हमरा तलक लगल है। खैनी तो खिलै है गोविंद भैया हो हमरा तलक लगल है। खैनी करैत हो चुन मिलाय के ताहू लगै हो भैया हाथ पर लाय के। हाथ पसारै ही को बच्चा हो देख लहो मरर का के पर्स हो कि हमरा तलक लगल है। एक रत्ती खैनी तो खिलै है गोविंद भैया हो हमरा तलक लगल है। उठलल बुझलल हाथ पटक के ओइल पाइल। मरर का छिया अरे अरे छिया आइ छड़ीदार के आवाज हम सुनि रहल छी। मरर का छिया सुनिए समाज भाई, हमरे नाम छियै टुनाई मरर आ छड़ीदार के नाम छियै आनंदिया। छड़ीदार के नाम छियै आनंदिया आ मांजन के नाम छियै मनीषबा। हम राजगद्दी पर रहै छी और छड़ीदार के कह दिलियै कि गांव ग्राम में कोई चीज के समाज में दिक्कत हो तो आबि के हमरा कही है जाके ओकरा समझा बुझा देबै। आ हमरा मन करैया कि समाज में घूम के देखो छड़ीदार के भेंट करो कि माहौलिया हमरा समाज में सब समाज बढ़िया से रहैया कि नहीं रहैया। रे आनंदिया मरर का छिया त कखनी कहलियै तोरा बीड़ी धरबै ले, एगो बीड़ी धरा के ला। मरर का छिया मरर काका हम बीड़ी सलाइ छत्ता टॉर्च जोर में छियो जगह बाहर में जाइ छियै तब। चल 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 मरर का आ मरर का कहे लागै छै मरर लागै छै मरर का के कान में मोतिया बीन पकड़ लेलकै। के छै रे गोराइ छी? हमे नहीं चिन्है छौ। तोरा चिन्है नहि छियै तऽ। गोर लागै छियौ। अरे गोर लगने प्यार में के पेट में उमर हाल गया कथी लेलहुँ खे खे। आइ समाज में जाइ छियै मानै छै हमरा तनी आइ तऽ तू दही में से छाली काटि के खिबै छै। उमर सनाइ कर वएह से पेट निकलि गेलै। ए बुढ़बक आदमी दही में कहीं छाली रहै छै कि दूध में छाली रहै छै? हाँ हुलचुल में कहल जाइ छै दही वाला चाय दूध वाला चाय। आइ बहुए दिन पर मिललै।